रे एने मुंह धुआ के रहबे बारी में बैठल की कामो करबे तो इति हमरा घर वाली ते टेंशन होई हमला हमरा नहीं बताबो। अब एक साथ घर वाली के टेंशन एकरा नहीं बजाबा तो टेंशन नहीं हुए ताली हमला घर वाली ते भूते पतले। चुप ले कि चुप ले ललटा नहीं तर खाली एकरा तो बुझाई रे तोरा परिवारों के हम सिखा पढ़ा देली वा आ घरों हम बना देली वा। अब किछो न हो तू चुपचाप काम कर, ध्यान खाली ओतबे पर नहीं रख, जते ध्यान रखबी ओते ऊंची सब चपी छै, बुझल कि ना? नहीं हो बाबू हम बुझलिया तू धाल बना देने था लेकिन तू थी तथनी मुद्दा पलेत दाए है हम बिसलाऊ चाहे थी लेकिन हमला मन था बात यार ने बिसलाई तो थाली थून पीबो थाल रे तो भूला तू केना तू जे घुर फिर काम धंधा पर तू काम धंधा में बिजी रहबे तब ना याद नहीं है तू ना तो तू खाली उहे याद कर त तोरा केना होतो। अब बात तोने काम धंधा हम तो तू ताली थी तो हमला बुदाया तेना ने तेना ये ता बाबा टेंशन होया तू बात त क्या क्या ऐसा था तार को बाऊ रे आय सब के तो एक एक परिवार कथि के हम चल जाऊ घर छोड़ के चल जाऊ लम चंदला ते दूधो है एगो तेलो ते तेलो ते। अच्छा ससुरा नहीं तर रामचंद्रा के दू गो बह तू कले ना चार गो सारी एगो तो संभारबे न करी है रामचंद्रा के दू गो तू ई कहते काम करबे कि नहीं करबे? नहीं करबे काम तो खेत पे से जो जो हम अकेले करे सी मेन मेन के काम तो हम तो हम नहीं चलबो हम थाली खेत में लावा लाठा ते मारे तो तो कुछ होबो के नहीं ये चल आइले मेहमानी खा के। नहीं नहीं रास्ते में छिए आबे के बाकी है। चुप और तू बजे छे 2 दिन लगी गेल है 15-16 दिन कथी है तोरा घर ये के याद न रहलु अभी? हां ये 1 साल पर 1.5 साल पर नहिरा गेलिए आ 2-4 दिन रहबो नहीं करू छाती फाटि गेल। चुप 1.5 साल 2 साल के अब नहीं रहिए ते दिन रह छी के ना ना दोसर के भाई बाप बोला नहीं जाए तो हमहू नहीं जाओ। जे भाई बाप के बारे में जे कहले त भाई बाप के कहे हो दुइयो दिन के नहीं मान के अथी करे बोला खाई के ओकरा थाओ अही जाके कमा के खिया दे छी चाउर उपजा दे छी धान उपजा दे छी चार दिन खाई तो रात लागी जागु रात खाई तो दिन लागी जागु। चुप ना कथी बाकी रह गेल काम खर्च के। देखी बा देखिए छोरा के छोरा के देखी कौन नतीजा लगे नहीं कौन यहाँ डर से उ कहै छै घरे न जाबे हम खेते में रहबे एकरा समझाबी तो हम कथी ओकरा करिए वो तो पागल है बहु अथी है ये पागल थी तारे चंद्रा बहुत टेंशन हुई है। हे भगवान रे पागल थी रे ए मरा त छैरा में आता छैरा में आता लाखो रुपये अब दादी धाली दुनु बाप बेटा के नखरा जानै छी ई बाप बेटा के बाद छोरा वो चिंता से कन्या से गइल गेल है खाली वो छोरा के ओकरे पर ध्यान रह जे न करू आ ई घास पात छिल दियो हम आबै छी कनका पानी पीना देखो ले भी घरे केना की हु। आप देखी हमरा ये भी आप सब अपन अपन काम छोड़ देलकै हमरा लागी सब छली काम रखने। ओम नमः शिवाय। कैसे के हफात बफात हमरा लाइब रहल छै जय महाकाल शमशान घाट के मुर्दा मुझे शर्म दे। जंगल तो यहाँ से बुझाई छे लेकिन बाबा कतौ छे यो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। बेटी की भेलो कैला कनै छे? बाबा हम बड़का भारी कष्ट में छियै हमरा कृपा कर दो हमरा ऊपर। बेटी तू बहुत बड़का संकट में छे से हमरा बहुत नीक से बुझल छे और तू बहुत दूर से आयल छे सेहो हमरा बुझल छे कैला कि हम बहुत बड़का अंतर्यामी छी। बाबा हाँ। हमरा ई सब पता छै, कैला कि हम गांव वाला से पूछ के आयल छी। अहाँ अंतर्यामी छियै बाबा, अंतर्यामी। कहू ना बाबा, हमरा पति के गुनहगार के छियै? के अब हमर पति से हमरा के अलग कर देने छियै? कहू ना बाबा, हम बड़ उम्मीद से आयल छी अहाँ लग, कहू ना बाबा। देख बेटी, तोहर बहुत बड़का समस्या हो और वही समस्या के समाधान है, लेकिन वैसे पहले तू अपना समाज लंग जो, अपना समाज में ही बात राख, तखन हम कोनो उपाय लगेबो। बाबा अहाँ कोन समाज के बात करै छी? जे समाज हमरा विधवा के नाम देने छी, हमरा विधवा के के हेपै छै? हमरा समाज में एतरो रकम इज्जत नहीं छै बाबा। आ उ समाज हमरा कथी सहयोग करते? कहू ना बाबा, कथी सहयोग करते हमरा उ समाज? हाँ बेटी, तू ठीक कहै छी, लेकिन आइ काल्हि समाजो मजबूर होइ छै एक दोसर के मुंह देख के, लेकिन समाजो से ऊपर प्रशासन होइ छै। तू प्रशासन लंग जो, ओकरा लंग कानून है, तोरा न्याय भेटतौ। बाबा अहाँ कोन कानून आ कोन प्रशासन के बात करै छी? हम ओ कानून लग भी गेल छी, ओकर दरवाजा ढक ढकैलियै बाबा, लेकिन ओतऽ से कुछो आवाज नहीं एलै। हम एगो जिंदा लाश बन के रहल छियै बाबा, जिंदा लाश। चुप बेटी, नहीं कान तू, हम अपना त्रिनेत्र से सब कुछ देख रहल छियौ और सब कुछ बुझ रहल छियौ। तू बेटी छे, एकटा लक्ष्मी के रूप होइ छै। हम तो तोरा चेक करै छलियो कि तू कते बर्दाश्त कर सकै छे और तू कते कते पुगल छे, से तोरा हम चेक करै छलियो बेटी। तू अंदर से बहुत मजबूत छे बेटी, तू चिंता नहीं कर। बाबा हम बहुत मजबूत तो छियै, लेकिन अंदर अंदर बहुत टूट गेने छियै। वैसे अहाँ लग हम बड़ उम्मीद से आयल छियै बाबा, हमरा नहीं दिलाई दिए बाबा। बेटी तोरा न्याय भेटतौ। बाबा यदि हमरा न्याय नहीं मिलते तो हम जी के भी इस संसार में कथी कर लेबे? हम मर जेबे बाबा, हम मर जेबे। नहीं बेटी, ओहन बात तू नहीं बाज। तोरा जीवे के हक छौ और एहि दुनिया में तू जीबे, बुझले कि नहीं? गे बेटी, उ समय एहन रहे कि तू कुछ नहीं कर सकला है, तोरा सोहाग के तोरा से छीन लेलकौ। लेकिन बेटी हम हो अंतर्यामी तांत्रिक छियै, तोरा न्याय दिला के रहबौ तो हम रहबौ। एकटा बात सुन, सोम या मंगल के तू हमरा लंग चली है, तोरा न्याय पक्का भेटतौ। हाँ बाबा हम ये। अगर बेटी अगर तू नहीं आबे सकले, अगर एहि जगह पर हम नहीं भेट लियौ, तो तू घरों में मन से हमरा पुकारबे तो तोरा घरे हम हाजिर भ जेबौ। जय महाकाल, जय देवी देवता की जय हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भैया हाँ भैया, तू हमरा गांव में कोनो काम छल? कथी से करायल छह? हाँ काम छल एकटा, ताहि दुआरे हम एलियै। भैया हमर मामी और केना हो? निमन जी का है न सब है? तोर मामी कल को भेंट करे ला आवेला। ये भेंट करे ला कहल कि आब होते भैया, तू तू जा, हमरा टाइम होते तो हम भेंट उठ कर लेबे। तू जा। हमर मामियो होती अकेले खूब कान खींचे, मामो गुजर गेले, भेंट लेबे कहियो टाइम मिला कर। 1 2 3 4 5 6 7 8 अले था 9 ता बकरी में आठे ता है। ये रे छोरा, तू बकरिए गनबे कि घरो के देखबे कोनो चीज? तथी भेलो दे तेला बोमी आए थे रे। हम केला बोमी आए? बोमी आए हो तोर सुंदरी कन्या जो से। पहले बा पहले तो उ धूले थलो दे, अब बोमी आए हो त पाख जे बढ़ गेलो घर वाली के, त बोमी आए तौ ना की की करी से बलमा। ओतला खानदान में तो तो तू नहीं पाँच दिया वाला दे।